प्रेम से कहियो बालाजी सरकार की जय, बागेश्वर धाम की जय, सन्यासी बाबा की जय, गुरुदेव सरकार की जय। और अपने सबके बताबी जे अखन हम सब छी बालाजी धाम बागेश्वर धाम में, जतऽ एक पर एक सिद्ध महापुरुष भेलखिन सन्यासी बाबा से लऽ कऽ अखन वर्तमान में जे गुरुदेव छथिन श्री श्री 1008 धीरेन्द्र कृष्ण जी शास्त्री महाराज, जिनकासँ दर्शन पेलहुँ हमसभ, हुनकर हनुमान जयन्तीके बधाई कार्यक्रममे संलग्न भेलहुँ, बड़ा आनन्द आयल। ओकर सबके श्रेय जाइ छनि हमर लक्ष्मीकान्त बाबूके, जिनका माध्यमसँ एतेक सुलभ ढङ्गसँ हमरा सबके दर्शन भेल, एक बेर नहि कए बेर, आओर बहुत नीक लागल एतऽ आबि कऽ। एतुका दृश्य देख कऽ लाखोके तादादमे भीड़ हरदम रहै छै, जे एकटा नीक माध्यम यदि अहाँके नहि भेटत तहन वएह भीड़के सङ्गे अहाँके दर्शन करऽ पड़त, जाहिमे लक्ष्मी बाबूके कृपासँ, हिनकर सहयोगसँ हमरा सब सुलभ दर्शन केलहुँ हन। बहुत नीक ढङ्गसँ दर्शन भेल। आओर अपने सब काल्हि देखने हेबै, मंचो पर बहुत नीक ढङ्गसँ हमरा सब प्रस्तुति जे दऽ सकलियनि बाबा लग से देलियनि। आओर ई आशा रखै छी जे आब सालमे एक बेर, दू बेर, चारि बेर अहाँ सबके ई दर्शन करबैत रहब, लक्ष्मी बाबूके कृपा रहतनि तऽ। ओना अपने सबके इहो बुझल हैत जे हिनकर घर पस्टन छियनि, आओर इएह एकटा एहन बिहारके सपूत छथिन, लाल छथिन, जे अपना दरवाजा पर गुरुजीके आगमन करबौने छलखिन, से अपने सबके गन्तव्य हैत। आओर हमरा सबके बड्ड नीक लागल। लक्ष्मी बाबूके कहबनि दू चारि लाइन अपने मुखारबिन्दसँ सेहो रखता। जय सियाराम, जय सियाराम। एखन हमसभ बालाजीके परिसरमे छी, बागेश्वर धाममे। अरविन्द जीसँ किछु दिन पहिने जनै तऽ बहुत दिनसँ पहिनेसँ छलियै ने, लेकिन किछु दिन पहिने, आइसँ एक सप्ताह पहिने इच्छा व्यक्त केलथि, आओर बालाजीके एहन कृपा भेलनि जे ओ जे जे इच्छा पूरा केलखिन, बालाजीके कृपासँ सब चीज पूरा भऽ गेलनि। जहाँ तक ओ श्रेय हमरा दै छथि तऽ ई चीजके हम नहि मानै छी। सब बालाजीके कृपा आओर अपन हिनकर इच्छा छलनि, ओहि इच्छाके बालाजी पूरा केलखिन। आओर श्रद्धा छलनि हेँ बालाजीके ऊपर, तेँ हिनका सब चीज भेलखिन। काल्हि एलखिन, बालाजीके दर्शन केलथि, आओर जहन गुरुजीके हनुमान जयन्तीके जे प्रोग्राम चलैत रहै, ताहिमे जखन मंचपर आगमन भेलै, ओहि कालमे हिनकर प्रोग्राम चलै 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 छलनि आओर स्वागत केलखिन। इहो एकटा बड़ सौभाग्यके बात। आओर रातिमे जे छै से मिथिलाञ्चलके जे अपना सबके छै, ताहिमे पाग आओर दुपट्टासँ मंचपर गुरुजीके सम्मानित केलखिन, आओर ओ मौका हिनका भेटलनि बालाजीके कृपासँ, तऽ ओहो एकटा सौभाग्यके बात। आशा करै छी जे हिनकाके हिनका द्वारा आओर प्रचार प्रसार हेतै, आओर यथाशीघ्र फेर गुरुदेवके आगमन मिथिलाञ्चलमे हमरा द्वारा होइ या किनको द्वारा होइ, बालाजीके कृपा हेतै, यथाशीघ्र हेतै। आओर अरविन्द जी एहिना तऽ अबैत रहथिन, झमकबैत रहथिन, आओर अपना सङ्गे आओर बढ़िआँ बढ़िआँ लोक सबके एतऽ अनथिन, जोड़थिन, इएह आशा अइ। बहुत बहुत धन्यवाद। अजीत बाबू सेहो किछु कहता एहिपर दू लाइन। हम तऽ एकेटा बात कहबै कि हमर सबके जे भी यऽ से मतलब बागेश्वर धाम अयलाके बाद शुरू भेल पूजा पाठके क्रम, तऽ हम तऽ एतबी अबै बुझै छियै कालमे हिनका बड्ड कष्ट भेल छलनि। ओना हमरा सबके कष्ट भेल छलै। हँ, चूँकि धाम अबै अबै कालमे मोनमे ई राखि कऽ नहि एबै जे हम बाबू साहेब बनि कऽ जाइ छी। कि बिल्कुल नहि, एतऽ तऽ एकदम नहि। एतऽ तऽ सबके बराबर सम्मान छै, जे एतऽ पैघ पद पर छथिन सेहो। एतऽ एहन भेलै, अबै कालमे 2 दिनके अन्दरमे अचानक प्लान बनलै, आओर ओहिमे एहन भेलै जे टिकट सब कन्फर्म नहि भऽ सकलै, ताहि वजहसँ हमर अजीत बाबूके, हमरा सबके, सबके किछु कष्टोके सामना करऽ पड़ल। लेकिन एतऽ अयला बाद ई चीजके अनुभूति भेल जे हमरा सब सब कष्ट रहित भऽ गेलहुँ, आओर ई बालाजी सरकारके कृपा। अपने सबके भीड़ देखा नहि सकै छी, एतेक तादादमे भीड़ छै एखनो। आओर हमसब एकटा मन्दिरके एकटा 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 कोनमे कोनो ने ई वीडियोके अहाँ सब तक पहुँचाबऽके कोशिश केलहुँ हँ। आओर एक्चुअली एहिठाम वीडियोग्राफी एलाओ नहि छै। एलाओ नहि छै। आओर अपने सबके विश्वास दियाबै छियै, कोनो रोग व्याधासँ अपने सब ग्रसित छी, एक बेर बाबा स्थान अबियौ, सन्यासी बाबाके धाम अबियौ, सरकारके चरणमे एक बेर मात्र अपन हाजिरी लगबियौ, आओर शायद अहाँके हाजिरी कबूल भऽ जेतै। नीक आत्मा, नीक अहिंसाके बढ़ावा दियौ। आओर अहिंसाके बढ़ावा दियौ। ओतबे नहि, अपन अपन सनातन धर्मके जे गुरुदेव एकटा पताखा लऽ कऽ चललखिन हन ओहिमे। आओर हँ, सबसँ विशेष बात जे हमरा सबके रहऽ सहऽके एतेक नीक व्यवस्था हमर संतोष बाबू देलखिन, ओहिके लेल हिनका तहे दिलसँ धन्यवाद। भोजनसँ लऽ कऽ, पानिसँ लऽ कऽ, सुतऽसँ लऽ कऽ, बैसऽसँ लऽ कऽ, सब चीजके अपूर्व व्यवस्था कऽ कऽ देलखिन, जाहिमे संतोष बाबूके हमसब दिलसँ तहे धन्यवाद दै छी। संतोष बाबूके परिचय कनि हम दऽ दै छियनि। संतोष बाबूके घर अपन बिहारेमे भागलपुर कटिहारमे पड़ै छनि आओर हिनकर कारोबार मुम्बईमे छनि। आ एहिठाम बागेश्वर धाममे 2टा होटल बनेने छथि, नाम लए होटल छनि। ई बुझियौ तऽ एक हिसाबसँ जे छै से धर्मशाला खोलने छथि। एहिठाम रहैके खेनाइके व्यवस्था लगभग बुझियौ हिनका हमरा हिसाबसँ निःशुल्के चलै छै। ओ अपन ई सेवा दऽ रहल छथिन आओर हमरा दुनू गोटाके जहाँ तक बात अइ तऽ ई हमरा दिलमे बसै छथि, हम हिनका दिलमे बसै छी। तऽ बालाजीके कृपा हिनको पर छनि और अहिना सब पूरा दुनिया के ऊपर, संसार के ऊपर बालाजी के कृपा पड़ैत रहे। अब संतोष जी को बोलेंगे, थोड़ा 2 शब्द बोलेंगे। जय सिया राम। मुझे बहुत खुशी मिल रहा है कि आप लोग आए और सेवा करने का मौका दिया और आपका जो भजन का जो गायकी है बहुत अच्छा लगा और गुरुदेव भी भजन सुने, बहुत अच्छा लगा उनको। आते टाइम भी बहुत अच्छे दर्शन हुए और आपको बालाजी का भी बहुत अच्छा दर्शन हुआ। मैं बालाजी से कामना करता हूँ कि आप खूब आगे बढ़ें और भजन इतना शोरगुल से कि पूरा भारत में भी आपका नाम हो। मैं चाहता हूँ कि मुंबई में भी आपका भजन का एक एक जागरण का प्रोग्राम इन्होंने हमें हमारे बुक कर लिए हैं जी। अब जब इनका मन हो कटिहार में हम लोग जागरण करने जाएंगे। वर्षा के सेहो कहबनि जे एक शब्द बालाजी के लेल किछु कहथिन। हाँ, पहिल बेर एलहुँ और हमरा सबके एतेक विश्वास नहि छलै जे एतेक नीकसँ हमरा सबके दर्शन हैत। और लक्ष्मी भैया बहुत नीकसँ हमरा सबके दर्शन करौलथि और आशा करै छी जे और बहुत लोक एतऽ एहिठाम अबै छथिन। हमहूँ सब बहुत नीक हमरा सबके लागल आबि के एतऽ। अंतिम एक शब्द और हम एक अंतिम एक शब्द और हम कहब जे शायद सबके ज्ञात हेबे करत जे पिछला बेर अपना एहिठाम गुरुजीके आगमन 21 मई 2025 के भेल रहै। ओहिमे गुरुजी द्वारा जे छै से शिव मन्दिरके शिलान्यास कयल गेल रहै। तऽ मन्दिर एखन निर्माण काज शुरू नहि भेलैए, किछु दिनमे शुरू हेतै आओर बालाजीके कृपासँ 6 महीना साल 2 सालमे ओ पूरा हेतै। आओर पूरा जखन हेतै तऽ जखन उद्घाटन हेतै ताहिमे अरविन्द जीके जे छै से झकाझक प्रोग्राम रहतै ओहिमे। तऽ तैँ अरविन्द जी जे छै से ओहिमे रहथिन आओर अरविन्द जी झकाझक प्रोग्राम सबमे, तैँ अरविन्द जीके अग्रिम निमंत्रण दऽ रहल छियनि और अग्रिम और बालाजी के दरबारमे अरविन्द जी ओहि चीजके स्वीकार करथुन जे छै ओहिसँ पहिले हमसब- निःशुल्क सेवा, निःशुल्क सेवा। हाँ, कोनो दिक्कत नहि। ओहिसँ पहिले अपने सबके एकटा जानकारी दऽ दी जे हमसब जतऽ एखन ठाढ़ छी ओतऽ आबऽके लेल बहुत मशक्कत लोकके करऽ पड़ै छै। एकटा भजन हम गौने छी हनुमत लाल जी के, राम के परम प्रिय शिव के दुलरुआयो अंजनी के लाला। राम के परम प्रिय शिव के दुलरुआयो अंजनी के लाला। हमरो पर होइयौ ने सहाय यो अंजनी के लाला। और इनकर जे सुंदरकांड में अपने सब एक एकटा वर्णन सुनै छियनि, लाए सजीवन अहाँ लखन जियलियो अंजनी के लाला। लाए सजीवन अहाँ लखन जियलियो अंजनी के लाला। राम जी के मन हर साय यो अंजनी के लाला। एकटा गीत छै जाहिमे इहो गीत हमरा आवाजमे रिकॉर्ड भेलै 2017 ईस्वीमे, जखन हनुमत लाल जी मैया सीताके खोजमे लंका पहुँचै छथिन ओहि कालक एक लाइन हम चाहब वर्षासँ अहाँ गुनगुना दियै। कानी कानी कहथिन सीता सुनु हनुमान यो, कोना का बिसरी गेला, कोना का बिसरी गेला मोरा भगवान यो, कोना का बिसरी गेला। मैया सीता कहै छथिन हनुमत लाल जी के जखन दरस परस होइ छनि, हरि बिन सुन लागे सकल जहान यो, हरि बिन सुन लागे सकल जहान यो, जल थल सब लागे अग्नि समान यो कोना का बिसरी गेला। प्रेम से बोलिए बालाजी सरकार की जय, बागेश्वर धाम की जय, सन्यासी बाबा की जय, गुरुदेव सरकार की जय जय हो। जय।